सोझका अरब के नहीं लेट करी है आ छठी घाटे पर जानू भेंट करी है। सोझका अरब के नहीं लेट करी है, छठी घाटे पर जानू भेंट करी है। गे सुनै छ ना? कथी? अरे हे छठ घाट पर हमरा से भेंट करबे करिए आ वो सवेरे आई है तू, बुझले? तोरा से भेंट नहीं करबो त नहीं करबो। जा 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 जा। आ की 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 हमरा में दिक्कत भ गेलो? की दिक्कत भ गेलो से तू हमरा से भेंट करे ला नहीं तू चाहे छे? बस हमरा हमरा तोरा से नहीं मिले का त नहीं मिले क्या? डार्लिंग। की? अरे सुनिए ना। हे हमर डार्लिंग नहीं कह, झूठो के डार्लिंग सुखले में डार्लिंग कह दिया है। हमरा नहीं मिले का रखै छी फोन। आ सुन सुन सुन, सुन ना, सुन ना, हेलो। कहलियो तू अखन हमरा से मिलबी ही? काहे नहीं मिलबो? आ मिलना मिलना नहीं काहे? मिलबो। हे देखी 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 राय पोखर पर छियो, बुझले? तू या हमरा से मिल ले का निकाल। हे दू गो गप करे के या तोरा से। अच्छा ठीक छै, आबै छै तकर बाद अइला के बाद हम बताबै छी की करे के तोरा साथे से। आ ठीक छै ठीक छै राख। बुझक हमरा डार्लिंग के की भऽ जाइ है, 2 दिन नीक रहे आ 2 दिन के बाद तेना ने बच्चा मरछिया बच्चा जकाँ छिड़ियाइ लगे है, तेना छिड़ियाइ लगे है। अब हमरा डार्लिंग के की भऽ गेलै नहीं भऽ गेलै से एतै तकर बादे ने हम कोनो बात पुछबै। लोग सही में कहै है इश्क प्यार मोहब्बत में नहीं पड़े के चाही, जे पड़ जाए है ओकर त नींद चैन खाना पीना सबटा खत्म भ जाए, ना भूख लगे है ना प्यास लगे है, खाली बस ओकरे ध्यान रहे। से हाल हमरा भेल, की करू हम? लेकिन हाँ फोन को काहे हमरा बजलकै हन, जा रहल छै। आइ कतबो चाहते कि हम बाबू सोना करके मना लू से त हम माने वाली नहीं छियै। देखै छियै आखिर कथी कहै छै। बड हमरा फुसला ले छै रे चॉकलेट तक कथी है? ना, ना। कथी भेलै? कैला डार्लिंग, डार्लिंग कहाँ जा रही है? आय काहे नाराज है हमसे, काहे नाराज है? हमरा अहाँ से बात नहीं करे के या। बुझियो। किया? अनाहिते। कोन हमरा में एहन दिक्कत भ गेलै से अहाँ नहीं बात करे ला चाहे छियै? दिक्कत? अरे दिक्कते दिक्कत छै, दिक्कत के बात की पूछे छी अहाँ? आँय? हर चीज में दिक्कत दिक्कत छै। तो अहाँ के प्यार में पड़ के हम बहुते बड़का गलती केलिए। केहन बात करे छी, केहन बात करे छी? अरे सब दिन नीक रहे छलहुँ, आइ किया अहाँ एना छिड़ियाइ लगलहुँ? आँय? कहे नहीं कन सब दिन खेली आ पबनी में ले लेली से वाला पैर भ गेल। हाँ, और वएह रहतै। एहि बेर के छठि पाबनि में अहाँ जरे हम नहीं बाजब त नहीं बाजब। नहीं बाजबै? नहीं। बुझब त हम केकरा साथे छुरछुरी छोड़बै? आँय? एकेटा त अहें पर हमरा विश्वास जाके छै। छोड़ब केकरो जरे, जाके केकरो पटा लू, जे अरे। पूछे है तकरा। अरे कोन हमरा एहन रहै के गलती हमरा से भ गेलै डार्लिंग, कोन एहन गलती? गलती के बात अहाँ करै छियै? अरे गलती गलती दोसर के लवर सबके देखैत रहै छियै। बाप रे, धनतेरस में आईफोन सब गिफ्ट केलकै, छठि ला लहंगा चोली घघरा सब कीन देलकै, लेकिन हमरा आइ तक ना बुटुम वाला फोन ना एगो सूट सलवार एगो चॉकलेट तक नहीं हम जाने छियै। बुझियौ एहि बात ले यहाँ नाराज छी हमरा से? रहतै नहीं त ओ तो अगर हम राजा से प्यार केने रहतियै तो हमरा तो आईफोन त कथी स्कूटी तक हमरा गिफ्ट रहते केने। लेकिन रघबा। हाँ। बुझियौ रघबा के चक्कर में कथी ला पड़ै छी अहाँ? हाँ। पड़ब त की हम त अहाँ के चक्कर में पड़ के गलती केली। अहाँ। ओकरा से जे प्यार रहते केने त आइ हमर दिन दिने कुछ और रहते। हम त स्कूटी पर घूमती, आईफोन चलैती, घघरा पहिरती, साड़ी पहिरती, जे जे मन कहते से से हम पहिरती आ जे जे ओकरा कहती से एक बेर में लाइव कर दीते। अहाँ जी का कंजूस में किचूस भी है जे कि 1 रुपया के कुछ नहीं हमरा आनि के दे। एगो बात कान खोल के सुन लिया की? एहि बेर के छठि पाबनि में हमरा घाघरा चोली चूड़ी गला सेट, अच्छा हाँ, और ऊपर से 5000 रुपया देखिए। सबटा एक साथ चाहिए। अगर लाइव के देली तो साँझ में भेंट मुलाकात होता, अगर नहीं तो अतः से कहानी खत्म प्यार के। बुझिए हमरा कुछ नहीं सुन अहाँ के। तऽ जानिते ई छियै। बात ध्यान में राखू, बुझली ना? कथी हम जानते छियै? अहाँ तऽ जानते छियै हमर बाबू गरीब है आ गरीब के कारण आब पढ़ाई लिखाई में जे हो रुपया खर्चा करे है वो रुपया उठा उठा के अहाँ में हम पूर्ति करबै तऽ फेर पढ़ाई लिखाई हमर चौपट भऽ जेतै। गरीब गेलै ताखा पर में, हम कुछ नहीं बुझै छी। अहाँके पढ़ाई कतौ जा, हमरा ऐसा मतलब नहीं है। हम जते चीज कहली ओते साँझ में मिलतै तो ठीक है, रिश्ता रहतै, अगर नहीं मिललै तो अतै से अपना दुनू के कहानी खत्म, दी एंड। चलली हम। जा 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 जा, जा, ये ये बुझा कते ने फरमाइश हमरा कऽ कऽ चलि गेल। अब हमरा जिंदगियो भर में हेतै पूरा केल एकरा फरमाइश? आँय आ देखक छठि है कन, छठि में जे एना नाराज हमरा से रहतै तऽ हम केकरा साथे छठि घाट पर बतियेबै, केकरा साथे छुरछुरी जरेबै आ केकरा साथे फटक्का फोड़बै? आँय बुझह। लेकिन नहीं, जेना हेतै तेना एकर फरमाइश हमरा पूरा करे पड़तै, पूरा करे पड़तै, चाहे एहिके लेल भीख किया नहि मांगे पड़े। अरे के छी तखन से भीख भीख कर रहल छी? आंगन आबू ने, हम काज कर रहल छी। हाँ माय, कहलहुँ कि छठी माय के हम भीख मांगे छियै, दऽ दियौ ना। छठी माय के भीख मांगे छियै? हाँ। अहाँ के तऽ पिछला साल नहीं देखले छलियै, आइ पहली बार देखलियै अहाँ के हम। हाँ माय, इएह बेर से हम उठलियै हन, बुझलियै? एक से एक घर से मांगे पड़त भीख हमरा। ओ मनता है की? हाँ मनता है ना। अच्छा। मनता है ताहि दुआरे मांगे छियै, देखै छियै नहि? और घर तऽ बौएलियै तऽ पैसा सब देलखिन, आ अहाँके आंगन एलहुँ, अहूँ दऽ दियौ कुछो। अच्छा अच्छा, दऽ दै छियै। छठी माय के तऽ लोग खुशी से दै छै। हाँ हाँ माय, हुनकर तऽ लीला अपरम्पार छियै। माय तऽ कथी लए विलम्ब करै छथिन? अच्छा अच्छा, दै छी, कनी हाथ लगल है। हाथ लगल है? हाँ, देखै छियै। इहो करै छथिन छठी माय के व्रत? हाँ, हमहूँ करै छियै छठी माय के व्रत। देखै छियै जे ठकुआ सब बना रहल छियै। हमरा ई अपने भीख मांगि के आ तकर बाद हमरा जाय पड़त। की कहै डाला छी? लऽ कऽ। असगरुआ छी, कोई करनाहार नहीं है, ताहि दुआरे देखै छी हम अपने बना रहल छी, बुझलियै कि नहि? सब भऽ जेतै, सब भऽ जेतै माय, सब भऽ जेतै। जल्दी दऽ दियौ, जल्दी दऽ अच्छा, दियौ। दऽ दै छी, दऽ दै छी, लिअ। हे, रुकू, हे, छठी। जय हो छठी मैया, जय हो। चलै छी मैया। हाँ, जय छठी मैया की। जय छठी मैया की जय हो, जय हो। बुझल बुझि पड़ैया 1200 रुपैआ पुरि गेलै, लेकिन 1200 मे की हेतै? हम सोचने छियै अपना गर्लफ्रेंड के छोट मोट लहंगा आ के छोट मोट गहना किछु दिए आँय, लेकिन 1000-1200 मे की हेतै? एते महगाई आबि गेलै कि छठि पाबनिके सामान लिए लए गेलियै 2000 रुपया लऽ के, पर एकोटा सामान नहि भेलै, आधे झोरा भेलै। हँ, जे सामान लिएके छलै ओ सामान भेबे नहि केलै, तते महगाई आबि गेलै ने। जाइ छी फिर पैसा ले फिर मार्केट। ओ मनसुखा भैया। चुनल हाल। हाँ भैया, हाँ हाँ, कहलिया कि छठी माई के नाम पर भीख दऽ दहक ना, 1000 रुपया 500 रुपया जे जुड़े हौ से दऽ दहक। अरे चुनल हाल, ई तऽ छठी माई के पर्व तऽ तोहर माय बाप करै छलौ ने, तू कहिया से करे लगलही रौ? इएह बेर से ना, इएह बेर से ठानलिए। ओ ठारी दै छी पानिमे? हाँ भैया, ठारी दै छियै इएह बेर से। चल नीक बात हो, नीक बात हो, ठारी दै छै तऽ नीक बात हो, चल चल। ठानलिए हन भीख, भीख मांगि के 121 घर में मनता छै। अच्छा। हाँ, 121 घर मांगे के है हमरा। चल नीक हो। पर बौआ रे, मार्केट में तते महगाई नहि बढ़ि गेलै हन कि सब सामान महगा भऽ गेलै, पैसा तऽ नहि बचलो, मगर देखै छियौ। हाँ, 500 रुपया हमरा पर ले, लऽ ले, हे ले। डाक लऽ ले। डाक भैया, डाक। अरे छठी मैया के नाम पे तऽ लोग खुशी खुशी दै छै, दान पुण्य करै छै। हमरा 500 रुपया बचलो हँ, लऽ ले बौआ, है ना? जय छठी मैया, जय छठी जय मैया। छठी मैया, जय छठी मैया। चल बौआ, ठीक है। ठीक है भैया। छठी मैया बुझि पड़ैया 1700 रुपैआ पुरि गेलै, 1700 पुरि गेलै, लेकिन अखन तो तक 5000 रुपैआ नहि पुरलै हन। केहन समय आबि गेलै से नहि कहि, हमर बेटा पुतहु छठिके दिनमे से रहैया के डेरा लऽ के कहै छै हम ओतहि छठि करब, घर छोड़िके, आ तब कहै छै हम डेरे पर सब चीज करब। आ कतहु गेलै बूढ़ा नहि गेलै से कोनो ध्यान नहि छै हमरा बेटा पुतहुके। हे भगवान, एहन भाइके ककरो नहि दिहऽ समय जते हमरा भाइके। ए छठी माई के भीख दह काका, काका। हाँ। छठी माई के भीख दह। की भीख दू, हम तऽ अपने भाइके दुखी में छी। दुखी में? आइ छठि पबनी सन के दिन में तू दुखी में किया? एहि दुआरे दुखी में छी, हमर बेटा पुतहु छै डेरा लऽ के रहै छै ओते बाजार में। हाँ, मार्केट में ओते पाबनि करतै, फेर एतऽ नहि करतै। बुझह केहन भऽ गेलै भैया भौजी आँय? अरे डेरा लऽ के बाजार में रहै छै, ओतऽ छठि पबनी करतै, अपना गाँव में रहितै, अपना बाबू के साथे रहितै आ गाँव में जे छठि पबनी करतै तऽ कते नीक लगतै। से करिते नहि छी। बुझ कहलिया बाबा ना जा कका से छठि पबनी के दहक ना भीख दहक ना। की छठि पबनी के दै लए तऽ कोनो अथी नहि छै, हमरा तऽ वृद्धा पेंशन मिलैया। अरे जएह जुड़ै हँ सएह दहक, की करबहक? अरे हमहूँ एहि बेर से ठानलियै हन छठि मैया के ठारिया दैके। इएह बेर से चालू केलियै? हाँ, हाँ। अगिला बेर से तऽ दैतो नहि छलियै। नहि, एहि बेर ठरिया देबै ना, एहि बेर पानिमे खड़ा हेबै हम। कोबला छलै? हाँ कोबला है कन 121 घर मांगे के। 121 घर? हाँ, मांगि चांगि के जे पैसा हेतै ना उएह लऽ कऽ हम ठरिया देबै। बुझलह। ठीक छै, ठीक छै, एहि नाम पर तऽ हम दऽ देबे कर। तब तऽ बढ़िआँ रहता। छठि मैया तोरा एकदम दिन दुगुना राति चौगुना केने रहता। दा दै छी, 500 रुपया दऽ दै छी। लाबा ने जे है। हाँ, लाबा 500 रुपया। जय हो छठि मैया, जय हो छठि मैया, जय हो। चलै छै काका? ठीक छै, चलै छै। हाँ, ई छौड़ा तऽ कहियो नहि छठि करै छलै, ई केना करऽ लगलै से नहि कहि। बुझ, हमरा फोन कऽ के बजा लेलकै, लेकिन अखन तक अपने नहि एलै हन। हाँ, अगर कोई देखती तऽ की कहतै? हाँ, कि लड़की की कर रहल है यहाँ पर? हमरा तो शर्म से लग रहा है, कोई देख नहीं ले। देखते तो बाप रे, बदनामी से होत। कहते अकेले लड़की। ए पपी। आ, की कर रहल छी यहाँ गे? अतः हाँ, सहेली से मिले यार चलिए। सहेली से मिले लिन के सहेला से तू मिले एलियन? की बात करे छी? हमरा नहीं मालूम हो की? कथी? हैं, मालूम हो तोरा रे? गे, तू जेकरा चक्कर में पड़ल छ ना, एक नंबर के छोरा फरोड है, फरोड। फरोड है? एतबे नहीं गे फोपी, बहुत बड़ा लुच्चा लफंगा उ छौरा। हाँ, लुच्चा लफंगा है? ई तू की बाजि रहल छी रे? हाँ गे, सही बाजे छो। आ एतबे नहीं, तोरा गिफ्ट दे खातिर छठी मैया के नाम पे गांव घर में भीख मांग रहल हो। छठी मैया के नाम पर गांव घर में भीख मांग रहल है हमरा गिफ्ट देला? हाँ गे। नहीं, एना किनो नहीं भऽ सके है। अच्छा, नहीं विश्वास हो? वो ना दे दे तो अपना पैसा से दे देना हमरा गिफ्ट। अच्छा, हमरा कि बात पे भीख तोरा मांग कऽ? तोरा हमरा बात पे नहीं ना भरोसा हो? नहीं। तो एतौ ना तो देख लिहे अपना आँख से, आँख खोल के समझला। चलै अच्छा, छियौ। ठीक है, जो। देखिए की कहलक। ई छोरा की बाजि कऽ चलि गेलै? ओ गांव घर में भीख मांग रहल है हमरा गिफ्ट देला। भीख मांग कऽ गिफ्ट देते, वो छठी मैया के नाम पर। खैर, आबै है तऽ पूछै छियै कि आखिर करै की है के। बड़ चैलेंज कऽ कऽ गेलै कि तोरा गिफ्ट देबो ना। डार्लिंग, हम आ गए गिफ्ट लेके। देखी ना, देखी ना। किदा किदा, वो छोरा कहीं सही कह के तो नहीं गेलै? किया कि देखा तो ये पियर का धोती गला में लपेटने है। आज जे कोनिया लके लोग भीख मांग के छठ पावन करे, वह कोनिया लेने है ये। आय, हमरा अहाँ से बात नहीं करे के या। जाओ अहाँ बात तो नहीं सब। करे के या? हाँ, नहीं करे के या। अरे 2200 के लहंगा आना लियो, 2400 के गहना गे, तू थुथना ने फुलाबे गे डार्लिंग, तू थुथना ने फुलाबे। अच्छा। हाय हाय। 2200 के लहंगा, 2400 के गहना? हाँ। चुप, बेशर्म आदमी कहीं के नहीं। तोरा कनको लाज शर्म नहीं होया? अरे, छठी मैया के नाम पर तो भीख मांग लिया, वही ला हमरा ला गिफ्ट आन लिया। आ तोरा के लगलो ई गहना लका, ई लहंगा लका हम खुश भ जेबा? हैं, उठा के अखन त पोखरी में फेंक देबो। देखै छी पोखरी, फेंक देबो पोखरी में हम। क्या क्या क्या? शर्म तोरा सुन के लड़का पर शर्म आबे है? हैं, प्यार करे है, मोहब्बत करे है, तोरा ला जान हम ई करबो, तोरा से शादी करबो, तो हमरा घर में रहे रानी बन के, महारानी बन के। केना के खिएबही? शादी कऽ के जे अपना घर में लऽ जेबही तऽ कतऽ से खिएबही? भीख मांगि कऽ? बच्चा पैदा करबही तऽ कतऽ से पालबही ओकरा, कतऽ से पोसबही? भीख मांगि कऽ? लाज नहि होय कनिको? प्यार करे है, मोहब्बत करे है, छठ मैया के नाम पर मांगि के ललिया है भीख, आ तेकर हमरा लहंगा गहना खरीद के देलिया। अरे, जे छठ मैया के धोखा दऽ सके है उ हमरा किया ने? आय, छठ मैया के नाम से तऽ लाखों करोड़ों भक्त के आस्था जुड़ल छै, आ तेकरा साथ अहाँ खेलवाड़ के लिए। शरम हेबाक चाही अहाँके, शरम हेबाक चाही अहाँके। भीख लोग किया देला? छठी मैया के नाम पर भीख देला कि छठी मैया के पूजा करते, पाठ करते। लेकिन अहाँ अहाँ की केलिए? वही के जाकर ई गहना खरीद के लाबि देली, लहंगा खरीद के। अरे, ई गहना लहंगा पहनबे तो हमरो पापे लिखे, पापे। बेशरम इंसान कहीं के। अपना तो पाप करबे केली, कम से कम हमरा से तो नहीं करबैती। गहना खरीद के लौला, लहंगा खरीद के लौला, हमर कथी सोचली कि हम खुश भऽ जेबै ने, अहाँके बड्ड मान दान करब। ए, हमरा नजर में अहाँके इज्जत बढ़ि जायत, लेकिन अहाँके की पता, आइ हमरा नजर में आइ एहन का गिर लेना कि जिंदगी में कहियो अहाँके माफ नहीं करब हम, कहियो नहीं। देखो, एक तो हम कहियो प्यार नहीं करै छलियै, और कैली तो एहन इंसान के साथ जे कि हमरा साथ एते बड़का धोखा केलकै। आब शायदे कहियो जिंदगी में केकरो विश्वास करबै हम, शायदे। की बहिन सब, हम सही न कहलियै? आँय, अरे ये है ना, अखनी दुनिया में 80% लड़का एहन छै जे कि प्यार के नाम पर अहाँके धोखा देत, अहाँके साथ खिलवाड़ करत, जेकरा तो अपना कुछ रहे नहीं छै, अपना तो पेट भर नहीं सके है, आ कहला जानू बाबू सोना हम तुम्हारे लिए ये करेंगे, वो करेंगे। कुछ नहीं कर सके है। जे रहे से ओकर बाते रहे है, ओइसे ज्यादा कुछ नहीं। बस मीठी मीठी बात कऽ के फंसा लेत, पोल्हा लेत, हम अहाँ से शादी लेकिन बादमे अगर शादी कऽ के जेबै तऽ की होत? ओकरे घरमे नौकरानी बनि कऽ रहऽ पड़त, खाहो पर में आफत भऽ जायत। देखलिए ने, हम थोड़ा सा गिफ्ट की मांग लेलिए तऽ छठी मैया के बदनाम कऽ के छठी मैया के नाम पर भीख मांग कर आबि के देलकै हमरा। सोचलकै कि हमर लवर खुश भऽ जाय, लेकिन नहि, हम खुश नहि। भाई के बात हम छोड़ि देली, लेकिन अहूँ सबके कहै छी, केकरो से प्यार मोहब्बत करू ना तऽ सकल सूरत देख कऽ नहि, ओकरा पहिले देखू कि हाँ ओ अहाँ लायक छै कि नहि छै। अहाँ जकरा से प्यार करै छी ओ अहाँके परवरिश करत कि नहि करत। ओकरा साथे रहबै, ओकरा साथे जिंदगी बिताबैके सोचबै तऽ ओ अहाँके आगे केना के रखत नहि रखत, कतऽ राखत, की खिलायत की पिलायत, केना रखत नहि रखत, ओ सोचि समझि कऽ। ई नहि कि मुँह उठा कऽ सुन्दर देखली नहि कि ओकरा साथे चलि पड़ली। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केने छलियै।